गे अगे छिटी वाली कहल के आइए एबे बिजागरी रहा त कहाँ एली अपनी दलीप जी रो आज के रहे आबै के ओकरा? ते ओकरा टांग झाड़ी देबे हम से कह देलियो फेर तोरा तू कथी लए टांग झाड़ि देबी आब नहिरा वाला बात छियै एना सुन तऽ एना जे बाजै छी जेना तोहर घर वाली करै छौ तेना तू करै छी एना जे बाजबी कते नीक वाला बात छै कोई कहतौ नीक छै हैं? आय कहै छी विदा क्या के नहीं आवेला काल कहै छी नहीं आवेला परसू नहीं आवे छी चिरमा दिना नहीं आवे छी तिला संग करैत कते होकबी तिला संग करैत ललचा गेल छै हैं आ माय कहना छै जे लाइए बना देबो चूड़े लाइ बना देबो मुरही लाइ बना देबो तिलवा लाइ बना देबो तब जी नहिरे छै तऽ बाते को नहि गेलै तऽ आ की हेतै सिंगिया काल्हि वाली हेतै ने सिंगिया वाली कहै छै हमहूँ जेबै आब अथी तिलवा लाइमे हम पाबनिमे हमहूँ जेबै गाम तऽ उ एतै तब ने एकरा पठेबै नहि उ एतै तब एकरा जा देबै के करतौ भनसा भात हमरे छै बकरी पटरू लए कऽ ओतऽ खेत कोने गेलियै ये? महाराज बर्तन धोइ से मारे जार लागि गेल मम्मी के आगी हवा नहि छै यार जो ने सुति रहियै मिझा गेलै आगी छिते कि हमहूँ जाइ छियै आब सुतै लए 10 11 बजे छै राति ओए ने सुन कथी सिटी वाली आबै छै आइ कहै छै आबै छै आब कखनी एतै खेलिए पिलिए ठमा ठैया हेतै लोग उ एतै तबे अहाँके जल हत हँ उ एतै तब एकरा जा देबै भनसा भात के करतै अङ्गनामे हैं बड़े अहाँके ओकरा छिटी वाली के अथी अभी हबे नहीं चल चुप तनी सुत चल सिटी वाली के नाल चलो तोरा के झरकी उठै छौ झरकी में चल सिटी सिटी वाली के हे ठीके कहै छी तऽ झरकी उठै छै झरकी के जा ओकर करी। ना लै छै चलू चुप तनी सुते चलू ओ तऽ अखनियो एतै नहिरा से तऽ भरल पूरल एतै मोटा आटा के बनि के हम लबित रहै छी मोटा बनि के सब सब जगह गोल छित रहबै ई है झरकल ही के की देतौ सब जगह अहाँ खाइ छी कि नहि खाइ छी आँय अरबा सब की देतौ तोरा जो खाली बड़ जो सुत के चुपचाप राति भेलै 11 बजे छै राति हे ई ई बुढ़िया बड़ बजै हबा बुझली कि नहीं हम कहि दै छी तऽ हम जम कंठ पर हाथ जाय देब आ सुपत बात कहै छी तऽ कोंट में लगै छौ जे कोन में लगै छिटी छै? वाली के ना लै छै कि एकरा जन आगिन हमर मतार बाप घर से आबि केना हम पैस के धरै छी हम पैस के खाइ छी दुनू मतार बेटा हम पैस के धरै छी सीधे ए बाप आइ छो आइ छोट की बड़ माया भऽ गेली नहीं दुनू के तोरे टा माय बाबू पठा दै छौ हमरा आरके एके बेर खरकटा घर के छियै हमरा आरके कहियो तिलवाला या कहियो नीक निकुत नहि खाइ छै देबो हम गरदा गोल खैतन है तऽ रहिती। सुतै तो कला बैठो तो कला खाइतो कला हरदम मुँह कान ढौस करने रहै छी ओते लट में ओते लटि गेली से लैट नैहर गेली में कते तोरी मोटायल मोटा छल। गेलो आ लैट गेलही या नैहर में कते मोटायल छली आबि के लटि गेली आब तऽ जेबी तऽ 6 महीना लाबो नहि करबो 6 महीना हाँ काठी भए कऽ आरो चिकन नहीं रहती तऽ हैं, देखियौ अहाँके मतार पर बजी हबा बुझली कि नहीं चुपता नहीं कहो चुपता बैठ के जो ने लड़ के जो ने अल्लाह हमरा मार दिया कहै छी चुपचाप सुत तऽ तते ई वकील नहीं बने छै जे चुपचाप सु चुपचाप सु उड़िया जे बजै छै ओकरा छिड़ी वाली रे तोरा कथी ले कांड करै छौ कंठ करे कथी ले कांड करै छौ मारे ओकरे नाव चर्चा ले हम एते धंधा करे से मारे एको एको छोटी नाव चर्चा नहीं है आ तोहर नाम चर्चा नहीं ले छौ नहीं सहे से तोरे बड़ाई करे छौ कहै छी नाम चर्चा नहीं ले छै हमर बड़ाई कर हमर बड़ाई कर तक कथी न होइत तक काल्हि से तऽ खाइ ला नहीं देबी से खाइ ला नहीं जरल साग नहीं देबी यह मुंह टटेल पर ओकरा बियाह के कहलक ही मुंह टटेला पर अहूँ ओकरा पाछा अथी दौड़ी छी जाओ ना तऽ ओकरा पाछा रह जाओ भाई के बेसी प्यार हब तऽ जाओ ना ओहिया सुतबी कि जेबी बाहर नहीं हम सुते छी से तो जो बाहर जो टहलिया के गाम कला जती बाहर कला जती जो ने टहलिया ने गाम पर कैला चुपचाप सुतू सुता के हबा त ओकरे नाम बुरा लियो इश गारा लग एकदम पानी देबी पिए ला एको लोटा बुढ़िया के देखै छी काल्हि खुना भात निकालि के देबी खाइ बाप रे बाप कुमकरम लेखा है ऐ कुमकरम लेखा भोप कथी हबा अरे सांस नहीं फेरबे मर जेबा तो देख इसके सांस फेरे है कुमकरम लेखा तो ओने मारा घरे सुत ना कान मारे झर पड़ी हबा तऽ कानमे नहि झाड़ पड़ै छै आँखिमे झाड़ पड़ै छै हे चुप सन रह कहि दै छी एक हाथी लेखा सर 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 करी हब से हाथी लेखा सुतो कला खाइतो कला हरदम झगड़े करे मने रहै छी गे सुतो कला राति भऽ गेल बेसी बाजू नहि कहि दै छी ना तऽ हम जाम लोर पकड़ि कऽ उठि देब बुझलियै कि नहि सुतू चुपचाप डरिहो मच्छर जाली जने ओ कहिया एते विदागरी भए कऽ जे एकरा से हमरा पठा देबै जने एकरा जने ई तने एकर घर तने एकर मताई तने एकर मच्छर जाली सब हमरा जान मारि के धऽ देलक से जान मारि के आई फोप कटी दाई मुँह ने ठुनका देबी आई बाबू है की भेलो कथी है ओतऽ कसो कोनो साँड लगा अथी फू फू कर कथी है हमरा बुझेबे ने करै छै तोरा बुझाइ छौ उठ उठ जो बन जो भर जो भर जा भर जा सुत जा फू फा फू फा कथी फू फा आ तोही जो कह दे से निकाल हमरा रूम ने से आ तू नहि फोन काटै छी हम फोप काट छै आ तऽ ले तऽ आब के फोन काटै छी से देखबै छी ले आ फोप कट से बेलना उड़ाइट देबी मुंह में से बेलना फोप कटिया मार रे करे हब कुत्ता लेखा आ तोरा नाक में साइलेंसर छौ तकड़ा तऽ तोरा नहि फोन काटै छौ हमरा नाक ने सिलेंसर है आय सिलेंसर है हमरा नाक ने चुपचाप सुत ना सूती चा फोप कट त की करबी बहिन सबके घरमे होइ छै झगड़ा मिल कर रहिया हम तऽ मिलिए के रहै छियै उठुनकी वाली कौन छै देखी दैया सौतीन नसीब फुटलाहाके लिखल रहै छै आब जानि कऽ तोरा लिखल रहो तऽ मिल जुलि कऽ रहिहा बुझलिही हमर नसीबे मे वएह लिखल छै ने हमर बहुते नाम छै तू जानिते छी तोहर भैयाके कते नाम छौ से तऽ था प्रतिष्ठित छै। आदमी छियौ हम एहि गाम समाजमे सब हमरा लोग इज्जत करे हैं आ काल्हि भने जे तू कहुना करबी या झगड़ा करबी तऽ तोहर ससुराके लोग जे कहतै तऽ की सोचतै कहतै देखी भाय केहन छै आ बहिन केहन नटीन है तऽ मिल कर इएह बहिन आ साउस जे छौ ने तोहर साउस हीरा छियौ से तऽ बुझिते छी तू हँ से तऽ था छै ओकरा मिला के रखिया ओकरा सेवा संस्कार करिहा तोरा बहुते मानतौ बहुते माया करतौ बुझली ने हँ अले आ आ की करबी दूटा बाते सुनि कऽ रहऽ पड़ै छै लेकिन बर्दाश्ते मे हर चीज छै बहिन बुझली ने आ झगड़ा केलासँ किछो फायदा छै नहि छै हमरो नहि छै। था छै ने तू जानै छी तोहर भैयाके कते बड़का नाम हो गाम समाजमे लोग कते इज्जत करै छै करै छौ ने हँ आ तब तू जे झगड़ा करबी तऽ तोहर ससुराके लोग आबि आबि कऽ कहतै से देखी ने फल्लाँके बहिन तऽ बड़का नटीन छै मारै छै साउसके मारै है ससुरके मारै छै हम ककरो नहि मारै छी हँ बहिन इएह छियै संस्कार बहिन आ रहि गेलै बात की हेतै बूढ़ पुरान छै दूगो गारि हे पड़तै मिला कऽ मिला कऽ रखिहा मिला कऽ रहिहा छै कि नहि बहिन से तऽ तू ठीके कहै छी ले आब चलिए एलियै हँ चल मेहमान यौ मेहमान मेहमान यौ अन्हार भऽ गेलै सुति सुति रहलै कखन की एलियै बा हँ माँ एलियै तब आ गेलै बैठल ये डाँड़ नहि कोनो गोर लागै छी गे नीके रह सोहागवती रह हमर पुतहु गोर लागै छी माँ खूब खुशी रह बौआ केना छै हम बाबू आरके माय आर बहुत बढ़िआँ छै जा ठारमे अहाँ कनिक झाड़ि से छियै ने हे आ नीके छियै आ ई चलि जाइ छै तऽ हमरा करऽ पड़ैए आ डाँड़ नहि सोझ कए हम चलि एलियै माय आब गोर धोउ ने पहिने बस नहि नहि कोनो बात छै जूता पिन्हने छी माँ नहि कोनो बात छै भेलै कनिया धोतै ने कनिया गोर आ हमरा जाइयो के छै की चौरीमे छै मोटर लगल आब असगरो आदमी छियै अहाँ तऽ जानिते छी सब चीज हँ सब काम देखऽ काम तऽ करऽ पड़तै करऽ आ बाबुओ बूढ़ छै तऽ सब चीज देखऽ पड़ै छै केना के ठंडा मे जैतियै गहूँम आ राति वाला बात छै ने पटा लेलियै सब गहूँम हँ गहूँम पटा ले कनिए रहि गेल छै मोटर छै हमरा गाममे माँ एते चोरी होइया हँ परेशान छी आ आ बाबूके राखि देने छी खेतमे कहलियै बाबू आब नजदीके छै ने कोन कनिए ठीक छै मोटरे खोलि ले खोलि ले आ कनिए दूर छै ने माँ तऽ कहलियै दुनू भाय बहिन खेलियै आ कहलियै चल दिया तोरा दाल हमरो चोर आरके सोया भनसा भात कए कऽ सवेरे खेलियै हँ आ मेजबान हेबे सुतल छै बड़ जिद करै छलै कहै छै से हमरा बहुत काम छै भैया हमरा दऽ आबऽ ओतऽ हमरा जे छै से गहूँम तहूम पटबै लए छै जते हमरा के तोर के छली से तोर भिनाजू जेतो ओतऽ खेत में। ना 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 एलो हमरा के तऽ खेलिए पिलिए भनसा भात कए कऽ खेलम तब जे हेतै माँ हेतै लिअ लिअ जाइ छी लिअ एते गोर राति लागै भए छी। गेलै खूब नीके रह आबिह फेरो आबिह हेतै तऽ खेते पटा कऽ नीचे होइ छै ने तऽ आबै छै तऽ 4 दिन हम रहब मेहमानी, माछ ताछ खेबै, एकरा रहबै। जन खसी मांस आनि देबै। हेतै हेतै माँ हेतै। लू लू जाइ छी लू ले दिया नहीं जाइ छी लिअ। या माँ फेरो या। हेतै हेतै ये माँ। कते नीक छलै बेदरा, खेबो ने केलकै। खेना रह? हँ, खेने छलै घरमे। खेना छलै तहूँ खेलहा? हम तऽ अथी आनने छलियै, लाइ, मुरही के लाइ, तिलवा, सब चीज छै, लाइ आरो। माय देलक बना कऽ? हँ, कहलकै दीह ओते नाम। अच्छा ठीके छै, आब घर आब। एने सुन ने, हम सुतै छी, जा तहूँ सुति रहिह। कहै छै खेने छियै तऽ। हँ, हम जाइ छियै, ओ कोठा जाइ जा छियै। सुति रहिह। हँ हँ। हम जाइ छी सुतै लए। भरि राति कते हम जागल रहब। ये ढोका खोलू नी। ये ये कहाँ खुले है ढोका? चलि अयलही? हँ। मारे कहै छलियै हमर मतर मर तिल के लै, मुरही के लै, चुर्रा के लै लक। हम लाइ के आयल छियै, ओ घर में राखि देने छियै। ओहि घर में पहिले सबसे साउस के चरण में तर जो जो घर में सुतिया। नहीं, हम ई घर में सुतबै। कैला? हमर ई रूम छै, हम यहाँ रूम। तोहर रूम? हाँ। हाँ। ई रूम हमर छै, जो रूम में सुतिया। ए, केना ओना बजै छी कि ढोका खोल न, जो ते ऊ रूम जो। कैला हम जाओ रूम ने? हम ई रूम में सुतबै। कैला? तोहर जो रूम रूम छै, सब सामान छै हमर आ तोहर भए गेलौ। अरे बाप रे बा, केनी से धाक चलाई छी गे? बेसी मुँहे मुँह नहीं लग कहि दै छियौ। जो रूम ने सा। हमर घर वाला छै ई रूम में, हमहूँ रूम जेबै। बेसी बुझै छी? तोहर घर वाला हौ? तऽ ककर घर वाला है? जर नहीं लागे त घर वाला के कतऽ छोड़ हम के ई चल घर में गेल? सुतबै, हम ई घर में सुतबै। कह छोड़। तऽ धक्का कथी लए दै छी? हम ई घर में सुतबै कहली ने तोरा। हमरा घर में नहीं आ, बुझली कि नहीं? ए, बेसी मुँह नहीं देखा। की भेलै? ए, हम नहीं सुतबै ए। ए, चलि एलियै ये? हाँ, नहीं। यो, हबै यो, यो, अपन यो। सुतल रहै छी, कान में तेल ढारि के। ए, बड़ी लाज प्यास से आओ आओ करै छी। मारै छी कथी लए ए? जब नहिरा गेलही त एकरा लग केला नहीं गेलही? अरे नहीं रा, ई कन्हा पर उठेले जेतै, एकर बेटा छै, हम कन्हा पर लेने जेतै। सएह तू बुझै है। मन जबरदस्तीये वाला सुत नहीं जेतै। अब तोरा संगे संकरे जा। निशंक करै छौ। यो। हे, सुतबै। हम कह दै छियौ, ला हमर बनाइ ला। तऽ ब्लैंकेट तोहर छै ए, ब्लैंकेट ला। बेटी ला ना। ला बनाइ हे। ब्लैंकेट हमर छै, बेसी हमर सब ब्लैंकेट कहि दै छियै। तोरी चोदर रह ना। हमर ब्लैंकेट से हमर मतार किन के देने हवा। तोहर मतार किन के देन हौ? केकर मतार किन? तोहर मतार किन के देने हौ? बुझै छी? हां गे। अरे बाप रे। एने सुन, रह रह रह। अच्छा ये एनी बेसी बुझै लगै आब। कथी लय आउ से गोतनी के साथ सुतना। अरे या नहीं है ता। हम जा। ब्लैंकेट तू सुतबै। कह दै छियौ, बेसी हाथ से छीने ने त कह हाथ बेसी तोड़ नहि देबौ। बोलू, राति भए गेलै। एने सुनू ना, एने आओ ना। अरे मौसी, हम जाइ छियौ रूम ने सुता, दुनू सुताइयो रह, हम ब्लैंकेट लके जाइ छी। ब्लैंकेट दू ने ए, ब्लैंकेट दू ने। हे, कह दै छियै। एने सुन ना। कह दै छौ, गटनी बढ़िया से रहना त हम बड़ी मार मारबौ। हे, तू कथे सुन नै, सुत ना, बहुत जोरे सुत। ब्लैंकेट दू। देखी, कह दै छियौ, मुंह सम्हारि लेना। एने गप सुन ना। एकर गप मतलब जेठ छी तऽ कोनो करि लेबही, बेसी बुझै छी ते? ई ब्लैंकेट के कर पड़े पूछ त अपना घर वाला से, केकर ब्लैंकेट छै? तोहर घर वाला नहि छै, तू पूछी। भलाई। हमर घर वाला है, ऐसे हमर घर वाला नहीं। सच्चे के नहीं है? हाँ, नहीं नहीं। ले तब। ए, तोहर तोहर भाई भाई चल जो, सीधे चल जो। कथी कहली? कथी बजै छी बजता? एने यहाँ ना खिसिए भी, रात का लोग सुनते की कहते? दोनों प्राणी में झगड़ा है जे लोग का बेइज्जती है जे, हमार सिस्टम नहीं जी भैया। चानी हमर ब्लैंकेट कहियो दऽ देतै न त हम सच ठुनका। ब्लैंकेट तोरे छियौ से? एकेटा ब्लैंकेट छै तऽ मिल का सूत ना। त ई ब्लैंकेट के देने पड़े पूछू त। रास्ता में आबै छलियै तऽ एकरो भाई आबै छलै, तोरो भाई आबै छलै, तऽ एकटा ब्लैंकेट वाला जाइ छलै। हां। तऽ वही बीच में जे ब्लैंकेट कीन लिए तऽ दुनू गोड़ा के भेलै ना। दुनू गोरा के। सबसे आगा हमर भाई गाय अथी रोकबेलकै आ हमर भाई पैसा तिरलकै। हाँ, एकर भाई, एकरा भाई के त लुली छुछिलाइ गेल छलियै। हमरे भाई तऽ आनि देलकै। त हमर भाई, तोरा भाई के त थोड़ा लुली छुछिलाइ गेल। अच्छा, तोरे भाई ये के बेसी लिअ। नहि बाजू, भाई भाई में नहि ढहू, कहि दै अच्छा छियै। भैया ने ना, बजतै। तोहूँ छोट छी, तोहूँ कनि कम बाज ने। पहिला कम बाजू, उ बुझै है जेठ है के। चुपचाप ना ब्लैंकेट। ब्लैंकेट नहि लुके दै छी। कैला गे, कैला गे? ब्लैंकेट लेबे नहि करू। कैला हमरा दिशा घुरि के सुतऽ पड़त? ए, अपने मन हमर दिसन घुर के सुतते। देखै छियै एकरा ओरी- एतेक दिन से- एतेक दिन हमरा से- ओरी घुरि के सुतऽ हम कहि दी। ए, ना, ना, पाँच ना। दिन से- 5 दिन से रहलियो तऽ नाम ससुराल में से बुझै छी? आ हम जे एक महीना रहल छलियै ससुराल में से बुझै छी? अरे तोरा के दुनू गोड़ा सुत ना, हम बीच में बैठल हमरा रहबै। ओरी घुरि के सुतब कहि दै छी। अपने मन हमर दिसन घुर के सुतो। देखै छी केना। ले तोरा आर के सूत पहिन अनछी जपैया गुरु रह ना ले तोरा आर के पहिने सूत न तोरा आर के सूत न ले सूत तोरा आर के जे फोप काटे लगबी तब हम सुतबै बुझली है सुतू नहीं हो हमर सन घुर के सुतू नहीं सुत रह ना कहाँ से भगवान हम दुईटा के लिए गो सुत एमे घुर सुत एने घुरू नहीं हो रह ना सुत एमे सुत एमे सुत एने घुरू नहीं हो एने घुरू के सुतू नहीं कहि छौ एने एने घुर अरे हमर रे न हम एने मुँह घुर के सुत हां एने उम्र देख सुत ओइमे उ कत हम बड़ेरी दिसन ताकै छौ कथि दिशा बड़ेरी दिसन हां तो हम बड़े दिशा ना तोरा दिसन ताकबो ने एकरा दिसन बड़े दिशा ताक देखै छी केने गो बाप गो मैं आगे फेरो करे मुँह कली चुपू ने बेसी बजै छै गो बाबू गो चुपू ने मैं आज बड़े चुप ले पनछी गपैया सतना मा पीरी ए चार चार बज गेलै 4 बजले 4 बज गेलै बिहान भेलै तब ने पराती गाबै छै अभी अभी एके बजलै नींद तोड़ देलके तोड़ दे सुत सुत जाओ हम ने कपड़ा खोज के सुत सुत गई तोरा आर गई ले सुतू नहीं हो चुपचाप अतले सुत न भगवान सब चीज करिया लेकिन दूटा सुत सुत मतलब मार देबो गो बाबू गो गमाई गमाई ये इता दगनी एमरा सुत बने सुत सुत बने सुत एने आऊ ने केनी ओनी जात हमरा ओरी खुर एगे मैं गे त बियाह करे के छ त माई से पूछ के काने कैले तोरा आर घर सुता देबी हमरा गा मार देबी दू दू को बियाह क क कर न हवा चल सुत न कोइ दिछो आ हल्लो कर तोरा मुंह में हम जम खरना टी खरा सुत अल्ले सुत एने घुरू कहै छियौ एने ओन्नी जब मुरी गेल त मुरी सब कर दवा पेरा लखा राख देबो ले। ले जतन तो हम एले माता करना चल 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 कह जी तोरा घर सुत रहे जाओ ओ चुपली ओ सुति छी बाबू सुति छी चुपू ने हमरा गर्मी लगल गए तोरा घर सुत आबै छौ। सुत लोग के जा रहा है गर्मी अखनी गर्मी के समय छियै बीच में नहीं देखै छी टाल के पुआर सब छै गे ओने कथी ला घुरै छियै एने घुरू हे हो बाबा ओन्नी कति लग छै नि घुर काल्हि खिना पंचायती बैठेबो तोरा आर पे गए घुरू ने एने एने घुरू एने ओने कथी ला घुरै छियै उ के छियै ओन्नी कति लग घुरै छी उ क्या छियै गै सौतिन कतेक बोलै छी गे सुत ने है छौ गे गतनी तू कता बोलै छी गे बेसी बोलै छियै सुत गे गतनी कहिते छियौ चुपचाप सुत कर सुत बुझली ते सुत चुपचाप बेसी नहि बज बहुत बोल लेली ते हम टॉयलेट से आबै छौ तब गए ओ बा तू ना जाहि दा बाहर भीतर नहीं जला नहीं अखनी कथी कर छै बाहर भीतर लाइट गेले जाऊ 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 अरे गो बढ़िया एक ए बढ़िया एक ओकरा पर जाइ हो की बुझी छी बढ़िया एक ओकरा पर तकै हो नहीं जाऊ तब तोरा आर का गप सप कर ना तुरंत चलाबे जो 5 मिनट बैठ कते कते बैठते तू वही खातिर एले ना मार खिबे खातिर हम मार के खातिर एलियो तोरे कपार में बोझ भए गेलियो नहीं तो जी झगड़ा करी जा मार ने मारे ने है छौ हमरे मारे छे अपने मन मारते हमरा मारती गे हमरा ओकरा पर हम जमाय के फेंक देब अपने मन मार के छोड़ देबे एक करे रात का तोरा आर का मनुख छी कह दे टोला पड़ोसा में लोग सुतल छै या हमरा तीनू प्राणी में झगड़ा छै एनो जिंदगी है जा हेबे करते कैला दूटा बो कर लेलिए दूगो बो कर तो जो तोरा आर का दूसरे दूसरे से ना क्या लिया हे हे जमाय जमाय त कत भगई रात के त हल्ला कते जाय है